अगर पाठी बकरी बुढ़िया बकरी छैया बेचे वाला दुई दाता चार दाता छह दाता छक्कड़ पूर छैयो बकरी तकरी यौ कहलिए जुड़ शीतल में भए जेतै चारि पाँच टा व्यापार बढ़िया रहतै छैयो खसी बकरी छागर बेचे वाला ये दीदी बहन सब छै ये छागर पाठी बकरी बकरी के बच्चा बकरी के माय सब लै छै छै ये दुई दाता बकरी चारि दाता छह दाता छक्कर सिंह गुजराती छै ये बेचेवला बुढ़िया बकरी जमन का बकरी छै ये हँ एहिठिना बकरी देखै छी रुकि जो छै ए बकरी छगड़ी बेचैवला छागर पाठी ए बकरी छागर पाठी छै ए छागर पाठी बेचैवला ए छै यौ बेचैवला छै छागर पाठी सब ए बेचे वाला तऽ छी हुनको बकरी पोसना छै हँ ई दहेजुआ छी हमरा नैहरा से भेटल छी एकेटा से एते भेल छी ए हे। कोन बकरी बेचबै छु छुइयौ नी ए गल जाइ छै छोड़ छै तऽ लेबे कम के- गलि जाइ छै हँ लेबे के या तऽ दाम दाम उम तऽ तमन्ना कऽ के तकरा बादे अहाँ छू सकै छी एना कोन बकरी बेचबै तब ने दाम तै तमन्ना जेना कते ने 5 लाख 10 लाख के चीज छै तै तमन्ना है तऽ पाइ कौड़ी के बात नहि करबै अहाँ कोन बेचबै पहिने तब ने पाइए कौड़ी लए कते भीतर जा जकर रहल यऽ पाइ पाइ अहाँ लए। नीक दऽ देबै मन तऽ छलियै एकरे बेचैके ई खसी रखबै अखन ओ दुनू के रखबै ई बेचबा है है छुअला नहि कहै छी है, अहाँके। रहू ना। ना ना रहू ना रहू ना की और तो ना, देखबै एना नहि तब छुअल ने जाइ छै, देखली बकरी के हमरा जे किछु भेल तऽ अहाँ बुझि रह बकरी के की हेतै हमरा आरके कोनो डाइन छियै बकरी जाय नहि छी तऽ जे चीख छू दै छी तऽ गलि जाइ छै ने लेबे के यऽ तऽ बाजी ए महग अथी जकाँ बजै छियै की बजै छी? सामान के देखतै ने पसंद नहि हेतै तऽ ओहिना लेबै खो। हट आ उ सब नहि बेचऽ के छै उ रह दियौ है छागर बेचबै ई करिया ना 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 तऽ ई रखबै एकरा अखन रखबै की ए ई बेच न लिअ कनि पैसो हाथ दी टका ना एकरा अखन रखबै एकरा खिया पिया के डमुक करबै तकरा बाद बेचबै अच्छा ई बेचबा हँ एकरे बेचल कते दाम कहियो तऽ एकरा एना तऽ 10,000 रखने छियै लेकिन अहाँ देबै की से बाजू कम 10,000 हँ जेना लगै छै हम खेत सीट अकरे भरना बाल ले बच्चा लेलियै एते छी अकरे बाल बच्चा छी अरे बाल बच्चा छै तऽ बाल बच्चा जे समय में दै वाला रहै देलकै आब तते बाल बच्चा दै वाला नहि ने छै आब ई पेट में जेतै हँ एहन बात नहि छै अखनो ओ बच्चा देबऽ वाला छी लेकिन चाहै छी कि आब ओकरा हटा दीती एकरे सबके रखती हमरा आरके बच्चा तच्चा से मतलब नहि छै हमरा आरके व्यापारी आदमी छै जेबै खरीद देबै बाजू ने दाम बाजू ने हँ ना अखन नहि खोलियौ है पाइ कौड़ी के बात करबे नहि केलियै खोलै छी किया कते बाजू ने चलू अब ना अहाँके बात रहल ना हमर बात 8,000 रुपया दऽ दियौ हम तऽ कहबे ने केलियै ये आठ दाम हजार तऽ रुपया दऽ दिअ देखै छियै दाना खुआ खुआ के एते बनेने छी अहींटा बजबै अहींटा के बजल होइए कि हमरो बजल अछि तऽ बाजू ना 8,000 दाम छै 8,000 के बकरी छै ई तऽ 8,000 के फिर 8 आना के बकरी छी 8 किलो मांस हैत 8 किलो आँख यऽ कि आलू के फाँक यऽ देखियौ तऽ 8 किलो एहिमे 20 किलो 25 किलो मांस निकलतै चलो हम 3500 टका देबै ए देबै रह दिअ 3500 बाप रे कहै छी जे महीनामे हम 1500 2000 के दाने खुअबै छी मकई दरर दरर दाना हँ तऽ दाना खुएने रहितियै तऽ एने रहितियै बकरी रह दे। दाना तऽ हमरा लगै छै अहाँ खाइ छी हँ तऽ खायब ने तऽ की हमरा हमरा किनैलियै तऽ चलो हमरा बेसी बात करे के नहीं है हे ई बेचबै ई बेचबै ई ना ना उ सब नहि उ कहै छी अहाँके बेरी बेरी कि छुइयौ नहि लास्ट अहाँके 4000 टका देब ना 4000। 4000 मे नहि हो 4000 मदद की छियै यार बकरिए चलू बेच 7000 रुपया दऽ दियौ बकरिए बेच के गुजर बसर कर छी खेतो पथार है धानो चाउर उपजैया सब किछु छै लेकिन ई दहेजुआ हमर बकरी छै एकरे से एकेटा से एते पाल बढ़लैया नहि देबै 3500 मे हे 3500 कोन विचार से अहाँ कहै छियै तऽ राखू नहि देबै तऽ या सुनू ना मिला जुला के लेबऽ पड़लै हँ किछु आओर बढ़ा दियौ ने किछु आओर बढ़ेला से नहि तऽ फेर हमरो आर कहै छै से फायदा होना चाही ने भरि दिना जे राना बना बौआइ छियै चलू 6000 दऽ दियौ 6000 नहि चलू 5400 टका देब देबै रुकू ना अखन पाइ कौड़ी देबे नहीं केलिए अरे तोरी बेरी बेरी पैसा के के पूछे छै जब व्यापारिये कर छै तऽ पैसा के के पूछे छै तऽ की कहलिए 4500 रुपया देबै हाँ 4500 टका हाँ हाँ आरो बकरी उमा रखने छी की नहि ओना एकटा व्यापारी आयल छै अच्छा तऽ पाइ दिअ ने आब कहै छी तऽ लेकिन 50 रुपया चरौनी दऽ देबै हमरा बच्चाके हमर बड़का बेटा लऽ जाइ छै वन बाधमे चराबऽ लऽ जाइ छलियै ने बेटो यहाँ अहाँके हाँ हम कहै छलियै भर खरे बियाह के गौना करा के ले देखै छियै ने बाप रे आइ से 10 12 साल से बकरी के रखने छी अच्छा हटू लेबै देबै पाइ पाइ पहिने देबै तहने ना अहाँ छै गार्जियन की और या कोई गार्जियन कोई नहीं छी गार्जियन हमरा हमरा नहीं राखे ई भेटल यऽ दहेजुआ बकरी अहाँके घर वाला सास तास कोई या गार्जियन घर वाला बाहर छथिन ए बाहर या हाँ, आ साउस तऽ साउस हमर की करतै हमरा दहेज में भेटल छै हमरा नैरा से भेटल यऽ ना फेर कोई रास्ता पेड़ा नहीं ने किछो कहते कोई अरे लियो हम बेचै छी हम अरे पकड़ू, पैसा पकड़ू। रुकू ना पहिले पाइ ऐ, गिन दिअ पैसा पकड़ू ना ना। पाइ पहिने पहिने पाइ गिन दिअ ना तऽ हमरा गिनू ना पहिने पाइ गिन दिअ ना अरे बाबा गिनू ना जरा कहियो देखने नहीं छै पैसा यार आ ये 40 गो रुपया चरौनी देलियै या हाँ तऽ 40 टका नहीं देब तऽ कते देब आ चरौनी 40 गो रुपया देबै 100 रुपया हाँ, दियौ ना अहाँके चरौनी आ मरौनी से हमरा कोन मतलब छै ओ तऽ दए देलहुँ 40 टका अहाँके जते दाम यऽ ततनी ने देब आ बेटो के दाम कहै छियै घरो वाला के दाम ऐ, बेटा के आ घर वाला के दाम थोड़ी कहै छै हमर बेटा चरावल आयल छलियै 9 के हमर बेटा यऽ आ उ गेल छै स्कूल अच्छा भेल ना ठीक छै लऽ जाउ आशीक दियौ आशीक सुनू दियौ ना पिटी ठोक दियौ पिटी ठोक दियौ पिट्ठी तऽ हम ठोकिए दै छी एकरा रखबै कि मारबै ऐ शेष अहाँके कोन मतलब या फालतू बात अगर सब नहि नीक रखब लगै ना तऽ एकरा काजू किशमिश दै छलियै खाय लए अच्छा ठीक है तैं पिटी ठोक बनल दियौ। छी काजू किशमिश दूध दै छलियै अरे आशीक दियौ ना जो नीक जकाँ रहिए जो जय माता लक्ष्मी जय जा तू सब चल अइबा ठीक चल जो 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 जा एम्हर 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 तू सब कतऽ जाइ छै देखियौ पाछू पाछू जाइ छै बाप बेच लेलियै बुढ़िया भऽ गेल छलियै बकरी ओना रख के की करतियै आब एकरे सबके पोसबै जुड़ शीतल छी जुड़ शीतलमे पहिने तऽ की करै छै एगो यादगार रहि जेतै दहेजुआ बकरीके नैहरासँ भेटल बकरी छलैए झुमका एकटा गढ़ा लै छियै यादगार रहि जेतै आ ई जुड़ शीतल पाबनि नीक जकाँ मनबै जाइ छियै साँझमे हाट बाजारसँ सब किछु कीनके लऽ अबै पाइ तऽ भेटिए गेलै एतऽ जे छै ने एहिमे तऽ बाप रे कहै छलै ओ लेडीज जे हम ठकि लेली रामलालके ठक सकबही एहिमे 45 समय लेलियै हे हे बच्चाके लए जानी हे ए बच्चा के ला जा बच्चा के ला जा बच्चा के ला जा 4500 आय रामलाल के भोरे भोर शगुन बनि गेलै बकरी खानदानी लगै छै एक बेरमे कमतीमे नहि बेसी दी 4टा बच्चा तऽ जरूर दे देतै काने तऽ 1.5 फीट के छै 7000 में बेचबै जे कोई नहि करलकै कमाल से हाय केलकै रामलाल वाह जे रे बकरी पोसा समरती बकरी क्या क्या ना इतनी दिन के आन दाना लिखल रहो अपना जाने तो कह देते हम ठेक लेलिए हर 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 ए बुढ़वा हर ए रामलाल बकरी किने छी त हर हर अया छागर पाठी बकरी ले जा जा हर बेचे वाला छै यौ ए हजुर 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 हे की छै रे हम साइकिल वाला छियै साइकिल वाला छै जो ना ना आइ नै हजुर यो अर्र। ई हमर बकरी कतऽ से लेने जाइ छह हे तोहर केना के छौ गे ई हमर बकरी है तो बकरी है तो तोहर गार्जियन के छु हम हम हाँ तऽ के ओ टूटला घर छै ओहि कतन तोठ ना लेली वह घर छौ तोहर हाँ तऽ वएह घर है कि वह कतऽ है टूटल से घर के तोरा देलका ई बकरी एकटा छलै कनिया जकाँ छलै कनिया बहुरिया जकाँ पुतोह चौक के चोरा ना वएह में केला बन्है छह ए तऽ मंगनी लेना छौ कोनो तऽ कते में लेने छह चल तऽ पूछबै ला कते में तोरा ई बकरी दऽ देलका एते सुन्दर अरे तोरी कनि मनुख जकाँ कर ना गे तऽ कथी छियै मनुख नहि छियै तऽ ई एते सुन्दर बकरी ठेक आनि लेलकै केकरो बेटी पुतोह से ए बाप रे तोरे टा सुन्दर बकरी छौ और सबके बकरी छुछुन्दरे छौ हाँ जा ओन्हर लागा चल हमर बकरी लाबा रह ना लाबा हमर बकरी। गप सुन ना। कहे ने कथी कहै छ? गप सुन ना। ओहिमे नहि बान्ह, ओहिमे बान्ह के बलू लऽ के चल जा। ओ तोरी अगे झूठका दे के लेना छ। हाँ चला ना, पहले के देलका गा कि चोरा के लऽ जाइ छ? चोरा के ले जाइ छै? हाँ, तू चोरा के लऽ जाइ छ। जान चोरबा ना, छ। कनी ताला लगा की बूढ़ सूढ़ जी, कनी बढ़िया से बाज की। चोरबा छ, चोरा के लगल छ। न तऽ चल हमरा पुछबै ला, लाबा हमर जौरी। हमरा का खाइ छियै? रह, शांत रह, चल तऽ। ना, हम ओहिमे बान्ह देबा। ओहिमे केला बान्हबह तऽ? और तोरी तऽ साइकिलो घुरेबै ने गे। ना, साइकिल रह दह, चल हमर बकरी छोड़ा। आ साइकिल लए जेतै तऽ से तऽ लऽ जेता तऽ लऽ जेता, नहि तऽ हमर बकरी छोड़ा जा। तू साइकिल लऽ कऽ चोरा कऽ बकरी लऽ जाइया? एते सुन्दर बकरी के केना कऽ लऽ जाइया? एते सुंदर के बात नहीं छै। रौद बरसात पैसा में हमरा चोरा के एकरा कुछो ना होया, ई बकरी चोरा के लऽ जाइया। पैसा सुंदर है जे पैसा देना छै, ओहिना नहीं ले लेना चल। छियौ। तऽ के दे है तोरा पैसा? गाल केकरा देने बजबै छह? छी। हाँ हाँ, छोड़ ना। ना, तू छोड़ा, लाबा हमर बकरी। अले चल। तू छोड़ा ना, लाबा ना, चला ना। गे, जाइ छी। सब घर में काल्हि पुतोह होइ छै मालिक, आ तू बोला साथी करै छी। ले चला ना, तू ओरा पूछबै ला मालिक होय है पुतोह, सब चीज जोड़ के दिए हम मालिक है तऽ पुतोह ले चला तऽ पुतोह ला। लहरा में देना छै। लहरा में देने है से चला ना पहिने पूछबै ला। छोड़ ना तोरे। नहीं छोड़बा, तू छोड़ा, तू छोड़ा बकरी। अले चल तऽ। बकरी के चोरा के खोल ले लगाया चल जाइए। ए, छोरा के है फायर बुढ़िया है। केकरा से लेल है? चोरा के ककरा लेल? से लेलह? ककरा चोरा के? रौदे बसाते हमरा बकरी चोरा के की ने होइया, आ ई लऽ जाइए चोरा आ के 10 बकरी। साल से खसी व्यापारी करै छी, बुझली ना? व्यापारी चल ले, करते चल, करते चल। चोरबा लगै छ। चल। चल। छोरा ई एते छोड़बै। चोरा के तब हमर बकरी हमरा दिसन घुमि गेल गा, जाइए कि ने किन्ने रहता है तो ओरा पाछा पाछा नहीं जैता। पाछा पाछा जाइ छै कहाँ दना, ले ई चल। हमरा बकरी के लऽ गेल गते रौदे बसाते चरा के ई चोरा। अपने मने हे आ के देखी कहै हे। है हमरा अंगना आबै ला? एहन बिजनेस केला करै छै? हमरा अंगना केला आबै छै? आ तऽ बिजनेस करिए तोरा घर हमरा में की बेटी करिए? पुतोह डकैती के कर आबै बिगाड़ै ला या लऽ जाइए। आ नाक पर आई सोना खोलि लियो अखनी तऽ केहन हेतै? ले खोल लह तऽ चोरबा। चोरबा नहि, हम फेर है। बन्हा दै छियै। अले चल। कहाँ ने नाक में के सोना ई चोरबा खिला। तऽ कहै छी, तऽ कहै छी व्यापारी कथी लए करै छी? व्यापारी ने अखन कमा के के चोरबा नहि पकड़ा गेल। कमा के नहि तू खेबै। केना कछा नाक में के सोना घीच लेबै? कहै केना के घीच लेबै? चोर बनल हमरा अंगना आबि के तब हम एकरा हम ओ, ले देखबै। ले, चल तऽ, चल तऽ। बकरी चोरा के लगल गा सोना पर दाबी दैया। गे मैया। हाँ, चल बाकी गे। हम चल तऽ। हे कतऽ छ? हे हे। हाँ, पूछी। आय हे, ई बकरी के कथी कल हगा? बेच लेल हगा? हाँ, बेच लेलिए। कते की? में बेच लेल हगा? अब केहन भेलो बुढ़िया गे? केहन आय मुँह हे, भेलो? केना बेच लेल हगा तू? जा, हमरा नैहरा से भेटल बकरी आ दहेजुआ बकरी तऽ हम बेचना, हम नहीं बेचब तऽ की हिन बेचथिन? आय हे चोरिया चमचर, हम रौदा बसाते चोरा के आबै छियै चोरा के, आ तबे चोर बनल हाथ है तू बेच देखलियै, लेल हगा। देखै छियै, देखै छियै। चोर बनल नहीं छी मैं। ई बहुत दिन से ई ठीक छै, बहुत दिन से आबै छै, हिनको बुझल छी। हमरा नैहरा से भेटल बकरी चलै जूड़ शीतल पावन छै, मन पाइ मारै कौड़ी छै, सब बजऽ पाइ लगै छै। कौड़ी लऽ नहि छी। जाते लऽ जाते हमरा कहिया तोरा नाको में के सोना घीच लेबै। ले लऽ जाओ ओकरा, नैहरा के छलै तऽ लऽ जा। आय हे। हाँ। हमरा चोरा के कोनो ए। फायदा एलै? हे, एकटा बात कहू तो। 4 औनी 50 टा रुपैआ देलखिन ना। अरे 40 सुन। टा। हे, हाँ। सुनू, अहाँके सास जे कहैया कथी लए ई व्यापारी करै छी, तब हम कहलियै तऽ की करियै? चोरी डकैती करियै? ई अपन काज करै छै। ए, कोनो चोरी डकैती थोड़ी करै जुलुम छै। छै यार। हमरा पाइ देलकै 4500 में ई बुढ़िया हाँ, बकरी तू के जा बेच देलकै। चुपचाप, आब हमरा आरके बीच में नहीं आबे, जा तू अहाँके चुपचाप। घर में झगड़ा हेतै, झगड़ा करू ना। तू अपन चुपचाप जा बकरी लग। जाना, जाना, लके जाना तो हो। देखै छी आब हम एते बकरी के एकरा चरा के आनि दे। आ, कहै छी एगो बकरी हमरा माय देलक, एकटा बकरी से एते बकरी हम कैली। हाँ, आ से हमरा दहेजुआ बकरी पर कोनो दाबी करऽ वाला हुआ नहीं देबै, हम कतौ नहीं हुआ देबै। आय हे। कहै छी, हमरा नैहरा से भेटल है, हमरा मन होय तऽ अखन हम सबटा एक एकटा गोट गोट के बेच देबै। आय हे। हाँ। तोरा नैहरा में जब बकरी देलकै हाँ। तऽ ओहि बकरी के हम चरबै छियै, हम एते खर्चा के लिए तब बकरी देलका दहेज। भैंसी देता तऽ भैंसी तोहे बेच ना ना, लेतह। तऽ अहाँ चरबै छी, एकर की मतलब? अहाँके दाब मतलब दाबी भऽ गेल ओकरा पर? तऽ अहाँके हमरा बकरी नहि भऽ भेलै? गेल? हमरा घर में एलै तऽ हमर नहि भेलै? एहन नहि होइ छै। हमरा नैहरा के देल यऽ, हमर बाप माय हमरा देलक तऽ हम बेचब? हिन चरबै छथिन आ घास भूसा ला के दै छथिन, एकर की मतलब? हमर हमर दहेजुआ बकरी एने सुन, तोरा जते चीज देता तते तोरे भऽ जेता। हाँ, ताकि हमरा देले, हमर माय बाप हमरा दैया कि हिनका देलकनि? जते दान दहेज देने है, भैंसी गाय देने है, बकरी छकरी तोरे भऽ गेल। हाँ, आ सब। तोरा के जोड़ के देता यान का? हमर घर वाला दैया, आरो के घर वाला कतऽ कमाइ नहि लऽ जाइ है से तोरा जोड़ कऽ देता। आ नहि दै छै तऽ हम अपन बेचलियै ने, हम अपना नैहरा के दहेजुआ बकरी बेचलियै, हमरा माय हमर देने छलैया। केहन नसरी चलि गेलै हमरा हम घरमे जनम गै? जनम लेने रही 9 टा के रही, तैये माय हमरा कहलकै, ललिया गे, तोरा हम दूटा बकरी दऽ देलियौ, तोरे नाम पर छौ, ले। बुढ़िया बकरी के जते बच्चा रही सब हमरा दैत रहे, लेकिन हम एकेटा बकरी हम पाठी लऽ के एलियै तऽ ओहिसे हम एते केने छी। तैयो ने सुन ने, तोरा नैहरा में जे मन भेला से केलहा, आब हमरा में एल ह, हमरा आइया तऽ एक रति पूछलो से गेल। मैं जूड़ शीतल पावन छी, हमरा पाइ कौड़ी नहि छल, हम सोचलियै कि बकरी, बुढ़िया बकरी के हटा दै छियै, नैहरा से दे लिअ, हटा दै छियै, एकटा कानमे के बना लै छी, आ जे पाइ बचतै ताहिसँ जूड़ शीतल पाबनि नीक जकाँ मनायब। आइ है तऽ तू ही जोर चित कऽ अनबह पाबनि है तऽ हमरा तऽ नहि कतौ जाय पड़तै। तब बेचलियै तऽ घरेमे खर्चा हेतै ने। हमरा तऽ नहि कतौ जाय पड़तै। कानमे के बना लेबै, तकरा बाद जे बचतै से घरमे आ खर्चा नहि करबै। बचतै तऽ नहि कुछो हेतै। हँ, तऽ नहि हेतै। तऽ नहि हेतै तऽ आइ दिन से तोहे सब चीज कर, तू ही घर आश्रम चलबह। आ रह दे तू घर आश्रम हम किया एहन चलाउ? नसरी पुतहु केकरो नहि हेतै, तेहन ई भऽ गेलै। हमरा पौना नहि बाजत हम। आब तऽ हम घर में छै चोरी घर के? ना पूछे के गार्जियन ने? गार्जियन छ तऽ घर के ना। हमरा दहेजुआ बकरी के, हमरा नैहरा से बकरी भेटल यऽ तऽ हम गार्जियन छी। हमरा कुछो नहि है खर्चा भेल। हाँ। तोरा जमा भऽ गेल। न काजू किशमिश खुआबै छलखिन हन, न कहै छै खिदोनी। तोरा नैहरा से दै छलौ, हम नहि खिबै छलियै तऽ। रह देत, हम बेच देली तऽ बेच देली, ज्यादा बाजै हाँ से ले किछु नहि बेच भेटल। लेल है ना तऽ तू अपन करैत रह सब चीज जोर चितका न आ हमरा जे कहियो कहला कुछो न कि मुँहे मुँहे हम डेंगबा। एना नहि कर, साउस छ तऽ साउस जकाँ रहत। आ पुतहु जूत हिन चलत हम अपना नैहरा के देल बेचलियै तऽ हिन के तमतमाइ छते ते? नैहरा के तोरा जूत भऽ गेला, चरेबे रहने बने हम बेचबा है तू। कहै छै ना। ले बेचबा है तऽ जमे बेच ले, आब हम बुढ़िया नहि कुछो बकरी कहब। छलैया, जाइ बूढ़ छियै भऽ गेल हम जतऽ छलैया। मन हेतै ततऽ। छेरा पोका लगै छलै, कहियो मरि जैती तऽ ओहो 4500 रुपैआ हमर बुढ़ जाइत। यहाँ 45 से लऽ कऽ उगी है डूमी है रही है, ले हम जाइ छियै जतऽ मन होइ है ततऽ। जात ने हिनका कोनो मना कैले कहै छै ना। एहि भरला पाबनिमे हम पाँच गो छओ गो बकरी लऽ के हम की करतियै? बुढ़िया छलैया, कहियो कहियो देखै छलै छेरा पोका लागि जाइ छलै, मरि जाइत तऽ ओ 4-5 हजार रुपैआ तऽ हमरा बुढ़िए जाइत। आ नैहरा के देल छलै, बेच देलियै। पाबनि मनबै, कानमे के बना लेबै, हो भऽ गेलै। केना ओते हम नहि सोचै छी।